नहि जाइ रहू हगै लए, से आब हमरा हगै लए पड़ैए। पेट खराब भऽ जाइ छै ने कहियो कहियो तऽ साड़ी। गै माय, गै माय, बड़ी कसिकऽ झड़ा लागल छै। बाप रे, छोड़ा मुनसा सब ओन्ने माथा रहि कऽ ने झड़ा फिरिये। ओहिठिना कोइ ने कोइ मुनसा बैठल छै। गै माय, गै माय, गै। रातिमे तते कुछो खा लेलियै ने से झाड़ासँ छटपटी कहीं सारे साड़ीमे ने भऽ जाय। हँ, एहिठिना बैठ रहै छियै। माय गे, माय गे, बाप रे बाप रे, बैठबो करै नहि छै। ओ रे बाप रे बाप रे, पेटमे एकदमसँ एते गुड़गुड़ा रहल छै ने। झाड़ा फिरैके चक्करमे कोइ आबि जेतै तऽ गे माय, गे माय, ई बीच बाधमे कोइ देख नहि लै। मुनसाके शरदबाके कहै छियै घरमे बाथरूम बनबै लए, तऽ बाथरूम नहि बनबै छै शरदबा। बाथरूमके पैसा मिललो रहै, सेटा पी खा कऽ एकदमसँ जुआ उजा जुआ खेल खेल कऽ, दारू पी पी कऽ सेटा हारि गेलै। अरे बाप रे। छौरी पतर की गे मारे गुलला जियरा उड़ी उड़ी जाए, छौरी संवर की गे मारे गु। बाप रे बाप, ई के मौगी हगै छै रे? आइ एकर पिछवाड़ाके वीडियो बनेबै, पूरा गामके छोड़ा देखेबै, तब देखी मौगी सबके जे आदत खराब भेलै ओना नहि सुधरतै। रुक, अपने वीडियो बनवा दे, पूरा गामके देख। बाप रे बाप, मुनसा कहीं के सरदबा टटीबा, राति हो कि बरसात हो कि कुछो हो, बाहरे आबै लए पड़ै छै झाड़ा फिरै लए। की करियै, कते मुश्किल यऽ हमरा हगै मुतै लए। कहियो नैहरामे रहू तऽ कहियो बाहर भीतर नहि जाइ रहू हगै लए, से आब हमरा हगै लए पड़ैए। पेट खराब भऽ जाइ छै ने कहियो कहियो तऽ साड़िएमे हगा जाइ छै। की करियै, ओहो खींचै खातिर जाइ लए पड़ैए हमरा धार। कोइ छोड़ा मुनसा आयत ने, इएह डर होइत रहै छै। मुनसाके की छै, टटीबाके सरदबाके, ओकरा तऽ कोनो फरके नहि पड़ै छै मौगीके केना के होइ छै नहि होइ छै। कोइ छोड़ा देखलकै कि मुनसा देखलकै, एहन ककरो हम देखलहुँ घरवला सबके। अरे बाप रे बाप। लेकिन बादमे हगैमे नीके लागै छै, आदत बनि गेलै तऽ। पर्दामे हगै छै तऽ लोक नीकसँ हगै छै शान्तिसँ ने, कोइ देख नहि लै, तेँसँ एक बेर हगै छियै, एक बेर देखै छियै। बाप रे बाप, अरे तकी बा, अरे खोसी बा, अरे बजर खसबा, अरे ठनका वाला, एना उठ उठ। तऽ ई बता तऽ तोहर मौगी छौ, मौगी आबै छौ हगै लए तऽ जाइ छौ मौगी आबै बनबै लए? हँ, मौगी आबै छै गेलै तोरा केना रास्ता पर हगैत रहबो कतौ कतौ? रास्ता पर बाद में ना हगै छियै, तोरा घर में नहि ने हगै लए गेलियौ। सरकार दल के बाथरूम बनबै टका खा पी के उड़ा दै छ, लोग के खेत में हगना फुलै छ। तो टटी बा समझाइली किया ना हमर सास ससुर का? हम तोरा ससुर हम के समझो, तू सम तू समझाबो। जब बाथरूम के पैसा खा गेल, कुछो खा गेल, कोनो मजबूरी आ गेल नहीं तो छोड़बे कथी ला? ओना तोरा नहीं सुना, फोन ला, फोन ला। ओना तोरा नहीं सुधरबो, एहना वीडियो बना बना के डालबो ना यूट्यूब पर फेसबुक पर, नहीं मैं तब तोरा समझबो। ए ए बात बन रोड कता रास्ता किनारा हर जगह कतो है मुद्दे छै। ओ वीडियो हटा दियो। देखियो, अहाँ पता है अहाँके हमर घरमे हमरा तोरा से कोनो दुश्मनी नहि छै, फर्क एतनी टा छै गाम समाज के तोरा के गड़बड़ाबै छै। जब सरकार दल के बाथरूम बनेबै पैसा बाथरूम बनेबऽ ने, केओ के खा पी के उड़ा देलक लोग के खेत में, रोड कात में, नहर कात में, ई किछु पोखरि कात में। हम थोड़ी, हमरा सरकार पैसा देलकै, हमर घर वाला आर के ने देलकै। सरकार तऽ घर वाला नहर पर नहि झाड़ा फिर लिए तै लिए घर वाला के सिखेतै? हमे सिखेबै? हमर घर वाला छियै। घर वाला नहि मानै छै, नहि सुनै। नहि मानै छै तऽ जा, माने घर वाला देखता यूट्यूब फेसबुक पर तब तऽ बनेता ने। ए अहाँ वीडियो डिलीट कर दियो, अहाँके टांग पकड़ै छी। टांग की पकड़ै छी? डिलीट किया डिलीट कए देबो? देखियो, अहाँके माय बहिन घरमे यऽ, सब यऽ, प्लीज हाथ जोड़ कऽ कहै छी। सुना, बता दै छियौ, एना रोड साइड में आने ओना नहि करल करी, ठीक छै? आब तू जा आराम से, हम वीडियो डिलीट कर देबो। अगर उ मुनसा के फर्क पड़ती है जे हमर मौगी के बाद में कोई छोरा मुनसा देखते तऽ घर में अथी बाथरूम नहीं बनती है। मुनसा के फर्क केना पड़ता? जब देखता तब ना फर्क पड़ता। जब हमरा फर्क पड़े छै ना, हां त पड़ै छै ओकरा देखियो के कोई फर्क नहीं पड़तै। हम तोहर- हाथ जोड़ के कहै छी हमर वीडियो डिलीट कर दियो। तोहर वीडियो डिलीट डिलीट नहीं हेतौ। एगो के जब गाम में बदनाम करबे ने, अपने गाम के सब औरत और ओकर दुल्हा छै देखियो ने। आइ हमरा बदनाम करै छै, काल्हि अहाँके बहिन के कोई माय के बदनाम करत ने तब बुझब। हमर बहिन नहि आबै छै, हमरा घर में बाथरूम छै। अहाँके घर में बाथरूम या ना कुछो से बदनाम भए सकै छै, ऊपर कुछो- वाला ने देखै छै। अच्छा। देखियो हमर गलती नहि छै, हम धार के तऽ हम नहि लियै, रोड साइड में तऽ ककरो घर साइड में तऽ नहि धार झड़ा का तऽ फिरियै। रास्ता कात छै ने, धार का रास्ता कात में क्या बैठलो, ओने जंगल जाल नहि रहै। घुमै लग गई मैं तऽ लड़े कथी के भए रहल छै। हम कहै छी हमर वीडियो डिलीट कर दियौ। वीडियो डिलीट क्या कर देबा तोरा? कथी हम भेलै काम क्या करै अहाँके छै? बादमे लड़ाइ झगड़ा करै छियै। देखियो ने सुपौल वाली, हम ओतऽ झड़ा फिरै रहियै हँ आ ई पीछू से आबि कऽ वीडियो बनबै रहै भूसना। हँ गई में है तोरा लाज शरम नहि रह? ई झड़ा फिरै तू एकर वीडियो बनबै अच्छा रह? एगो वाला शर्म की बात छै? रास्ता पारा, नदी किनारा, पोखरि किनारा, रोड किनारा की छै? सरकार बाथरूम के पैसा नहि देलकै बनबै लए? अच्छा सरकार बाथरूम के पैसा देलकै बनबै लए। हाँ। तऽ ठीक छै, तऽ कोइ के गाम समाज के कोइ बहिन बेटी या कि कोइ हगतै तऽ तू वीडियो बना लेबह? तऽ वीडियो बनेबै क्या ना, ढंग के काम क्या करते? जब हर चीज मतलब- सुविधा देने छै तऽ ओकरा यूज करते ने लोग। तऽ ई बतबू बाद मे ने झाड़ा फिरै टका लेलियै धार बाद के में तामे ना। हे बाद में भगवान। सब बाद में झाड़ फिरे रहे तऽ सरकार पागल छै लोग के तोहर बाथरूम बहिन में आर नहि तऽ तोहर माय आर नहि तऽ झाड़ा फिरै लए तऽ कहियो? हाँ, बाथरूम बनल छै। बाथरूम बनल छै तऽ की कहियो तऽ की कहै छै आ से बाथ- बाथ बनमे नहि बैठ सकै छै? आ अहाँके बाथरूम भरि जायत तब? बाथरूम तब साफ करा लेबै, बाथरूम भरि जाइ ठीक छै। छै, मानै छी साफ करायल तोरा बाथरूम बनल छै आ खुदा न खस्ता बाद बनल पेट खराब भए गेल तऽ? हँ पेट खराब भए गेलै तऽ कोनो तब तू जाके की झाड़ी करबह? उड़ी कोनो साइड में बैठती रास्ता झाड़ी नहि छी तऽ कथी छी? झाड़ी नहि छी तऽ कथी छी? कतऽ झाड़ी हँ? छै? तू रास्ता मौका- काट छै ने गे। तू मौका के फायदा उठबै छ। हैं, मौका फायदा केना उठबै रात छियै? देखियौ ने ओहिमे वीडियो बनेने छै, कहै छियै तखनी से टांग हाथ जोड़ै वीडियो छियै। डिलीट कर दऽ। जब जानै छै एकर घर वाला तहने जे सब मिल के एकटा बाथरूम बना दऽ, सोचबऽ समझदार छै। समझदार छ, हमरा अकेले बना देबै दही नहि तू कहि दुला। नहि तऽ वीडियो बनबै मे अहाँके आसान लागत हाँ। आ बाथरूम बनबै छै तऽ कहै छै असगरे भए जेतै, तऽ असगरे ने बाथरूम के मिलके टका की वीडियो भेला कहबा तऽ हमरा सरकार टका देलकै ना ने। बाथरूम के एकर दुला तू जानै छै ने, गजेरी से नसेरी छै। सरकार देने वीडियो फूलता है। बनबै मे तोरा नीक लागै छै? सरकार देने फूलता है, कोई उड़े नहीं फूलता है। जब लोग ज्यादा देने तू फूलता है। इज्जत इज्जतदार छै तऽ एगो बाथरूम बना दऽ। देखियौ हमरा अच्छा। घरमे जाके अहाँ समझा देबै, कहबै बाथरूम बना देले, हमहूँ समझाबै छियै, ठीक छै? आ सुनो, बहुते भए गेलै। एहिके बाद आना ककरो मे देख लेले गाम में गई मैं तऽ हम ककरो नहि मानबो, ठीक छै? डिलीट करब वीडियो। हाँ। जाके सब गाम में पंचायती बैठा के एगो बाथरूम बना दऽ। हँ मत ई सब सरकार के टका करतै कोई तऽ खेने जेतै आ कोई पंचायती बैठा रहा नहि बाथरूम तऽ बनेने कते जेतै। की सरकारी गाम टका समाज में भरतै? गाम समाज में केकरो बाप नसेरी रहै छै तऽ ओकर बेटी के बियाह नहि छै, कुमारे रहै छै। नशेरी जी सरकारो टका खा जेतै गे। नहि तऽ सरकारी कते पैसा देलकै सरकारी सरकार? उतना बाथरूम बनि जाइ छै उतना में। आ ई बतबू हमर सियान नसरी गजरी रहे तऽ खा लेलकै उठा वीडियो कऽ। डिलीट करो, आ ओते नहि कोनो जानै दोसर छियै। कोइ रहै एना छै सुनू। तऽ आओर बेमारी मे नहि काल्हि से ई छै ने, काल्हि से की कहै छै से नहि एबो ने चलि जेबो ने धार के ओहि साइड, देखियौ बुझलियै? ने बाँस नाव ताँस जे छोड़ि के छै। एते दूर एलियै धार बाँस मे। ताँस जे चलि हटो एबै। बात के देखो, देखो तोरा सामने उड़ा दै छियौ। हँ डिलीट करऽ। देखा देखी मोबाइल वाले तू देख ले। कोनो राखने नहि ने छै। तऽ मोबाइल ओहो चलबै छै, पूछ ले कहि देख ले तऽ मोबाइल। डिलीट भए गेलै, छोड़ दे, ओते टेंशन न लिअ। चलू, एहन एहन काम नहि करी, बुझलह? एहन काम तोरा समझा आगे देल नहि करी करियै। तोरा आगे कम कम से कम झाड़ी उड़ी देख के बैठल करी कन्हो रास्ता देखियौ पर झाड़ी लए बैठल पोखरि, रहियै, नदी पेट किनारा। समझा देल करियै, एना हमे नहि गाम करियै। करियै तब चल वीडियो उड़ा देलियै, कोइ जे आन गाम के बना के चलि जेतै तब की हाल होतियै? हेने सुनू। ठीके छै। हेने सुनू ने, ठीके कहै अहूँ अपन भाय बापके कहि के की कहै छै से बाथरूम बना लिअ, समझलियै? हँ हम अपन भैये बाप के चलू। चलू पड़तै, ई मुनसा तऽ करतै ने कुछो। कहू तऽ।